लिअ देखू देखू देख लिअ लिअ देख लिअ देखा चाची लिअ देखू निहार के देखू देखू चिकन सब आवा आवा जल्दी जल्दी आवा था अरे चलू ना बाप रे बाप भज जेल भेगे सब रस्तो में चला चला हमर गोड़ दुखा गेले टटा गेले गोड़ पूरा आर कते दूर छै गई कते दूर छै कनी क्या दूर छै चल चलू ना जल्दी कहै छियौ, बाप रे व्यायाम बाप। करऽ तऽ व्यायाम नहि कएल तऽ शरीर दिन सब खाइ छै तऽ भारी भेल जाइ छै गई मगर नहीं ना की खाली पेट हमर दिमाग के बत्ती तऽ नहीं की जले करती एकटा मर्द के लऽ जेबाक चाही ने घर पर छोड़ देते मर्द छौ ना ए भेड़ कुटमैती की छोड़ैतो अब देखी ना वेशभूषा केहन बना लेलकै हाँ, स्टाइल चले छै अखनी फत्ता फुत्ती कपड़ा स्टाइल के कर ले छै, स्टाइल चुप। एने पानि फतल रहे छै एने सत फतल रहे छै ई देखै छियै हम स्टाइल बनेलियै ई सब सबको तऽ जोकर आ गेल पुराना करै छै कतऽ रहि गेलै से नहि जान कुटुम्ब सब अबितो होतै फोन पर फोन करै छियै अखन अबै छियौ तऽ अखन अबै छियौ जहियासँ नौकरी भेलैए ई थाना पुलिसवला तहियासँ ई थानाके अलावे किछु नहि एकरा सूझै छै हमर बेटा माय चलि अयलै हाँ आ गेलियो बस आधा घंटा के टाइम हमरा देलको हन बुझली आधा घंटा में तो जे करे के जे कर आधो घंटा के टाइम काहे ला लेला हा वहाँ छोड़ देने रहता हो कोनो जरूर छी कोनो पुलिस वाला के बियाह दान करनाइ माय तू पागल छी आइ तऽ देखे देखे छो देखा देखी ला आधा घंटा के टाइम देलको ह थाना पर से आ बियाह जे भऽ जतो तऽ चूल्हा चौका ओतै गाड़ लिहा बह बेटी के एतै छोड़ दिया हो दू काटल बियाह जहिया हेतै ने तहिया टाइम निकाल के चलि एबै भरि दिन ड्यूटी न करबै राति के तऽ घरे पर न रहबै तू टेंशन नहीं ले बुझली अखन तक तो कुटुमो सब नहीं लो तू हमरा बजा ले लाबे अखन तक एलो हन कुटुम समय देने छी तऽ कखन अतै कखन नहि अतै असगर छी घरमे तैयो सब किछु कैली आ तो सवेरे सकाल आयल रहिता तऽ हाथ बटा देता किछो किछो करितियै किछो दुख सुख गपे करिती बतियेबे अच्छा करिती ठीक हम थाकल छी कन जाइ छी आराम करे कुटुम एतो तऽ हमरा ठीक हो हट हमरा जाय दे हम तऽ कौआ काठी जकाँ अङ्गनामे बैसल रहै छी हमरा चलल नहि जाइ छै गोड़ टटा गेलो कते दूर तू कहलियै सामने में छै सामने में छै चलत चलत आर हमर गोड़ नहि चलै छौ नहि तऽ छियाबो नहि करियै एहिमे कोनो अथी होतै चारि चक्का उठि कऽ चल ना गे लेट भले के बजे खाइ लो नहि गेलियै आब रास्ता में कतऽ कहलियै जे देने छलियै तोरा की कहै छै 12 बजे के टाइम आ एक होइया बजे एक घंटा लेट तोरे सन सन कुटुम्ब सब के ना बेइज्जती करे छै आदमी चल गए चल चल ये अंगना छै गए बाप रे बाप कुर्सी सब लागल हमर तऽ आब गोल हाथ पाँव सब टटा गेल गे अरे उठियौ ने सुतल छियै हेलो जगह ही ना हाँ बाप हाथ पाँव सब सिखा गेल हमर जा ले हाँ गोर लाग हाँ बहुत खुश नमस्कार नमस्कार जाय के बेहोश भऽ गेलै अरे हमरे बेटा छियै रे बदर खसोना उठ ना प्रणाम प्रणाम केने छै ककरा प्रणाम कर छी ओतऽ छै प्रणाम खुश रहू खुश बाप रे रहू बाप चलत चलत गोड़ तोता गेलै एते दूर से नमस्कार पैदल नमस्कार चल चल बैठ आ गए बाप रे बाप अरे ताहू प्रणाम करहु ना कर लेली हम गोर लागले तोरा से पहिले लगली बैसू बैसू चल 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 बैठ बैठ ना आउ बैसू पेट में तीस मारे छौ हमर गे बाप रे बाप की भेलै झाड़ा लागल है नहि नहि झाड़ा नहि लागल छै ओना किया करै छै बजर खसुआ अगर तोरा चलता बे आ मगर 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 रुक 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 बाप रे बाप रे हल्का ये चलते तोरा कहै छै नहीं लाबेला तऽ लैली कहि बजर खसोना बैठ ना हाँ, चाहे ना केने बैठ? कुर्सी में ले आई बाबा दाहिने बैठ पेट हल्का भऽ गेलै हमर बौआ छै मंगल बैसू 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 ने। बैठ दिए में बैठ कुर्सी छी आ जाय दे हम ऊपर बैठ जाबो बैठ आई पर बैठ हमें तऽ पार्टी मार के बैठ बैठ गिरी है नहीं नहीं, पानि लऽ के आबै छी बाप रे बाप गर्मी लग गेलै कनि हम पंखा उका लै छी देखी केना केना करै छै रे तोरा चलता बे हो छु एना जे करै छी तकर बियाह हेतै नहि कहतै एकर जे भाइ ढल रहै छै मारि देबी गे फांसी लगा कऽ मारने देबो हमरा नहीं त आब तबे ने जन्मे ना कहतै की जे तेहन लड़की छै भाइ के फांसी लगा कऽ मारै छै ओ भगवान बियाह ओकर छै ने हमर बियाह छै ते हमरा ओ देखते लोग ओकरा ना देखते रे बजर खसुआ कहतै कि भाई हन बकला बात छै त भाई गई बैठ न ताई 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 करे छै तू घर में चल त पानि लिअ ने पानि पी ले पानि पी जा पानी पी ना आदमी चार बार आयल छै आ नाश्ता तीने गो बिस्कुट बाप देलकै रे, हमर छी एकटा बौआ। बिस्कुट कहाँ छै बात एहन छी बौआ कि सब असगरुआ छियै ने हाँ। सब सरिया के घर में राख देने छलियै हाँ। अखन गेलियै तऽ देखलियै पानि छीते छलैया बिलाइ हाउ हाउ बिस्कुट खाइ जा। छलैया अरे समझी तऽ बचल छी ओतऽ नहि खाब कोनो बात नहि छै हम नहि खेबै धिया पुता खेतै खो नहि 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 खाब। कुत्ता बिलाइ के जूठ नहि सुनू ने कुत्ता बिलाइ के जूठ सब खाइ छै नहि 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 खाउ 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 नहि खाबो नहि खाबो नहीं खैया नहीं ना पेट खराब जमा रहल के 30 मारे से पेट में हमर भाई जे छै ना मारा मारा पेट में 30 रुपया भेट गई बाप रे बाप बउआ हमरा बुझाई अहाँके पेट बिगड़ल यऽ ना तऽ चलि जाउ हमरा बाथरूम में रास्ता में चलते आलो ना ओतऽ कहली हमरा भात खिया दे तऽ भात नहीं खिया के कचरी मूड़ी खिला देलको ना आउ आलू चॉप पेट बिगड़ि फोपी गेल। ओहि पेट में जे छै ना कबड्डी खेलै छौ फोपी आगू आगू दौड़ै छै आर आलू चॉप पीछे पीछे ओकरा संगे दौड़ै छै कबड्डी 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 पेट में ए। ते दुआरे 30 मारे लिअ, छै खाउ खाउ हाँ, खाउ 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 खाओ नाश्ता खाओ आ पानी पिए जा जो ना ले ना पानी आ पानी पी ले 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 पानी पीना गे ले लिअ लिअ पानि पिउ पानि ले ले तो हम पी हम पी पी ना ले ना दही दे दही पानी नहीं। नहीं पीते कोन ठीक छै कहै छै कुत्ता बिलाइ एकरा घरमे खाइ छै तऽ एकरा घरके हम पानि पियब अच्छा समझी ने हाँ आ लड़का कतऽ छथिन अखने कनि देर पहिने थाना पर से अलैया कनि देर के छुट्टी देने छी आ घर में ओ आब फ्रेश होके आराम करै छी नाश्ता पानी करू ने हम बजा दै छी अहाँ सबके बहाने हमर बेटा एक घंटा रहियो जेतै अंगना में न तऽ आधो घंटा नहीं रहै छी अरे हुनका बजा जल्दी दियौ बाजार ना जाए के जे साँझ में जेते ना अरे चुप न गाड़ी नहीं भेजतो गए पैदल लगता है लिया ते दूर से अच्छा चुप चुप बजा दै छी बौआ छै मंगल के लिए बाबू रे कुटुम सब चलि एलखुन बाजा बजबे ला लोई आब देखल छथुन अबै छी आराम करै छलैया लड़की अहाँ छियै नहीं लड़की है उ छी। या ओ छथिन हाँ इहो हमर बेटी यो लड़की है छथिन लड़का हम छथिन। एते एते टा के घर में असगर गुरकैत रहै छी कोई नहीं छै बेटा ड्यूटी में खुश रह हमर बाबूजी आ नहीं, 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 जा ओकरा सबके नहि प्रणाम करियौ बैसा ही पर बैसा अरे ओकरा सबके नहि ले बैसू हाँ बैठे ना माँ तू आए से बैठे ना गए होते के जोर दीदी तू बैसू बैसू जो तू में बैठ तू में बैठ ओए में बैठ ना गए ओने कथा ओने में बैठू ना लिया बेटा मरायल अब जे बैस एहि पर बैस तू हाँ पाछा कर दियौ कनि दिक्कत कुर्सी के कमी छै ना तेने टेंशन ना अच्छा, ना कोनो बात कमी छै, छै हम बौआ खड़े भराट पर 200 से ऊपर कुर्सी मैं राखल तो उठ जाई ना। कोनो चीज के कमी नहीं बैसू बैसा वाला नहीं छै हमरा घर में से द्वारे कहाँ बैसू, बैसू। हाँ इमर बैसू कोनो बात नहीं। जब इएह छथिन लड़का हाँ हमर बेटा इएह छी सरबन हमर लड़का तऽ बड़ सुन्दर देखै सुनैमे छै हैं नाम की छी मंगल कुमार आ पप्पा के नाम की छियनि पापा के हाँ बिंदेश्वर कुमार आ बाबा के तिलकेश्वर कुमार अच्छा आ पढ़ल लिखल कते छियै पढ़ाई लिखाई हाँ बीए केने छियै बीए केलियै तकर बाद नौकरी भऽ गेलै अच्छा तऽ पढ़ाई लिखाई फेर छोड़ि देलियै हाँ सब। हाँ जॉब भऽ गेल मेहमान अहाँके आँख खराब छै चश्मा पहिने लान गेल छलै ना ना ओ ड्यूटी में सादर खान लागल रहै छै आ आँखि केना पुलिस खराब वाला के भऽ तऽ जेतै? बुझिते आँखि हमर कहीं छी खराब ओ हेतै। स्टाइल में पिनल छै हमरा बुझल आँख खराब छै हमरा चश्मा बेटा के आँख किया खराब रहत अभी हम ड्यूटी में छियै ना ताहि दुआरे सब कुछ पहिनने छियै ड्यूटी में छियै अखन ड्रेस आधा घंटा के मात्र छुट्टी लऽ के हम आयल छियै जल्दी जल्दी जे करे के करू हमरा बाबू के ड्यूटी छूट जेतै थाना पर बाप रे बा ए ई नहि रहै छै तऽ हंगामा कऽ दै छथिन बड़ा बाबू सब मंगल पांडे कतऽ गिया मंगल पांडे बाप रे कतऽ बाप हमहूँ गिया पेट में हंगामा करे छौ बाप रे बाप बौआ रे मंगल रे एकटा हजमोला छौ तै बहा पता के दऽ दही जखन से ली तखन से घिनेने छौ अंगना घर वाह तोरा कहै छलियौ जे हमरा कचरी मुरही मत खिला अब एते कचरी मुरही खा लेले पेट खराब हो गेल अभी रुके वाला सामान छै जे रोक देबै एने से रोकबै तऽ मुख से निकलतै आ ताहि दुआरे इधर से जाय दियौ बहुत माय हाँ जल्दी कर लड़की कौन है सुनू नहि लड़की हमरा कहलखुन इएह छी लेकिन हमरा बुझाइए ऊ छी सुगा ठोर वाली बड़ा सुंदर हमर नाम छी बड़की बौआ रे बेटी ई ओकर। छी बुझलियै हाँ आ छोटकी ई छी आ बेटा हमर ई छी अच्छा लड़की ही भेलै हाँ लड़की ई भेलै दूगो लड़की यऽ हाँ, आ इएह एकटा एक भैरव बाबा हाँ हमी हमी एगो लड़का छी बुलबक लाल नाम हमर हाँ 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 तऽ देखी तऽ आ जल्दी करू हमरा बेटा के थाना पर से चलि जेतै बजा हाथ हम तऽ पुछलियनि हुनका अहाँ हमरा बेटी से पूछू ना लड़की से पूछू ना इस हाँ। ओहि पर आओ ओहि पर बैठू पूछी ना बौआ रे कोन क्लास में पढ़ल है रोटी बेला अबै छी कि ना पैर हमर सब चीज अबै छै एहन कोनो गुण नहि छै हमरा बेटी के नहि आबै पूछी ना माय पूछी चारि ना बजे भोरे उठऽ पड़ैया बेटा के नाश्ता बना के दियला ड्यूटी जाइ छी ने एहन ओहन बात छै। माय हमर बेटी पूछही ना बाबू रे हमरा देखी हम तऽ ड्यूटी पर रहबो पुतोह के रखबी तू पूछो न तो पूछ ना, पूछ पाछ करी। हमरा की चाही से तो तो बुझते छ बाद में हम पूछ लेबै। पुतोह चाही हमरा खाना पीना बनाबऽ अबैया हाँ चिट्ठी पुर्जा लिखबै एना कहलियै बाबू ना हमर भगवान जिंदगी देथुन जियै जगै आह, कहलियै की पढ़ल लिखल छ ना हाँ। चिट्ठी पुर्जा लिख लै छी हाँ इंटर पास छी हाँ देखियौ कहै छी कथी कहलकै M A pass inter pass inter pass ओ आ रोटी बेला अबैया हाँ सब चीज बनवावे छै हमरा खुद के रोटी सब चीज के खुदी के मकई के मरुआ के सबके ठीक छै तऽ की देनी लेनी हेतै से कहलहुँ लेन देन कथी करबी पहिले लड़की के हम पूछताछ करबो ठीके देखबै छी नीचा से बौआ ऊपर रे तक ठीके तकर बाद छी ना गोर के कारी कारी के गोर तऽ भगवाने रहथिन गोर कारी तऽ की करबो तऽ वएह की? ना आ कारी थोड़ी छै फिर श्याम छी घर में रहते तऽ साफ भऽ जेतै अरे शादी बियाह बार बार नहीं होइ छै ई तऽ अहूँ के जानकारी है मरनी और शादी एके बार होइ है और जन्म हमरा पसंद छौ बौआ आब तोरा जेना अरे बुझाइ हमर छौ बेटी तेना कोनो कर। गुण के जे कहबै नहि अबै छै से हमरा बेटी के सब गुण भरल है गुण हम लऽ के की करबै तऽ रूप में खराब छै हमरा हमर देखे बेटी पड़तै बढ़िआँ से ना एहि दुआरे कि शादी बियाह बार बार नहीं होइ छै रे ताहि दुआरे हम ठोकि बजा के नहि बियाह करबै तऽ देखबै देखियौ बनेमाय ठोक बजा कऽ इधर तऽ आ तू। बैसले है हम भागि तऽ नहि गेली हमसब हम घर जाइयो ना इधर आ ना बैठ ना तू इधर आओ एम्हर चलि आउ समधी माय आओ हुन दुनू के अपन की हमरा नींद लागे है सुतब चलू ना घर में पलंगो छी हम बौआ नीक जकाँ देख लिअ ठोक बजा के ड्यूटी आई देखै नहियो छियै जेबा माय। तऽ कोनो बात नहि छै अरे पूरा साड़ी जिंदगी के हटाइयो ना सवाल पूरा छै। हटाओ ना ठेहुना में दर्द होइत रहै छै सदर खा दवाइ उधर खेली घूमू तऽ तऽ ठीक उधर रहत घूमू तऽ नहि तऽ होइते रहै छै आ हमर बेटी तेल लऽ कऽ ससारि देलकै बढ़िआँ से सामने घूमू तऽ हाथ ऊपर करू तऽ कनि टांग देखाउ तऽ दोसर पैर देखाउ कौआ काँय काँय करै छौ कुछ खराब होए वाला ढोरी देखाउ काग डकै छै की करबै माथा पे ढोरी कौआ देखाउ ना काँय शरमाइ छी काँय कथी लए महादेव देखियौ अब अहाँ हमर पत्नी होब हम अहाँके पति होब तऽ शरमेबै तऽ काम चलतै ओनाहितो सोहाग रातमे घूँघटके अहाँके उठेबे करत सब कपड़ा उतारही पड़त हमरा सामनेमे देखाउ देखाउ ढोरी देखाउ जिंदगी भर के सौदा है ना अहूँ के जिंदगी हमरा साथ बिताबे के हमरो जिंदगी अहाँ के साथ बिताबे के देखाओ ढोरी देखाओ ढोरी बढ़िया हम से सबसे देखाओ ना बड़का केना छी शरमाइ ओकर छी बाद सबसँ बड़का ई छै छोटकी भेलै साड़ी हटाओ ना बढ़िया से ठीक है बियाह दान नहि भेल नहि बियाह दान नहि भेल। अभी हम ई कनि हटैतियै साड़ी ऊपर से से नहि होतै सीना पर से हम्म साड़ी हटाओ ना सीना पर से नहीं हटेबै तऽ नहि चलतै केना चलतै आब देखबै जब एते चीज देखे लेलियै हन तऽ अहाँके कनि फिगरो देख लेबै की कहलियै नहि नहि कुछो कहलियै आपसमे बात होइ छै लिअ देखू देखू देख लिअ लिअ देख लिअ देखऽ चाहै छियै लिअ देखू लिअ फिगर देखू देखू फिगर देखू फिगर देखऽ चाहै छियै अहाँ आँ इएह लड़की देखैके तरीका छियै की भेलै हाथ देखाओ हाथ उठाओ पैर दुखाओ कथी कथी देखबै कथी कथी देखबै आँ शर्म नहि है अहाँके एको रत्ती कानून के रखवाला भऽ कऽ केकरो माय बहिन के ई पूरे सभा में अहाँ एक एक अलंग उघारि कऽ देखै छियै तोरा मर जेबाक चाही मर जेबाक की चाही भेलै की भेलै कथी लए मारै छी मेहमान के हट हमरा बीच हट हमरा बीच मेहमान के कथी लए मारै छी की भेलै की भेलै ए की भेलै की भेलै एहने बेटा के जन्म देले हन तू हाँ एहने बेशरम के कानून के रखवाला छौ ना पुलिस कहाबै छौ पुलिस बड़का पाग लऽ कऽ तंगवा लऽ कऽ चलै छौ ने बेटा एहन भेलै की बौआ रे शर्म नहि होइ छौ करती पढ़ि लिख कऽ तू पुलिस बनली पुलिस के जाइ छी ड्यूटी करै लए घुसखोर पुलिस हमरा बुझाइए तू छी जे तोरा न मायके लाज होइ छौ न बहिनके लाज लेहा छौ जाहि जगह पर तोहर माय खड़ा छलौ हमर माय खड़ा छलै ताहि जगह पर तू हमरा एहन बे एहन बेशरम एहन बेशरम नहि तू हमरा इज्जत उघारि कऽ तू हमरा देखै छै रे ई लड़की तऽ देखै छौ शकल देखै छै ओकर अकल देखल जाइ छै रंग रूप देखल जाइ छै लड़न चलन देखल जाइ छै कि ओकरा एक एक पार्ट उघार के देखते। खोल दिया साड़ी पूरा, खराब हो जाइयो नंगा तोरा सामने, तब देखबी, तब देखबी हे बोल, तब देखबी, तब तू हमरा से बियाह करबी। कमीना तहिने रे, तोरा ओना नहीं छोड़बो, तोरा ओना नहीं छोड़बो। मार साल के मार, मार साल। बढ़िया से ओना नहीं छोड़बो। तोरा की बुझ पड़ै छौ? तोरा घर अगर हम चलि कऽ दियौ अपना हन, बहिन के लऽ जाउ नहीं ने। नहीं नहीं जाबै, मारो साल। लऽ जाउ ने, लऽ जाउ ने। कतऽ जेबै? कतऽ जेबै? बेटा के इएह संस्कार देने छियै, इएह पढ़ा लिखा कऽ नौकरी देने छियै। नौकरी तऽ आइ काल्हिके कुत्ता बिलाइ करै छै नौकरी। नौकरी आँ, जकरा पास संस्कार नहि, माय बहिनके लहाज नहि, इज्जत नहि, ओ मर्द की करतै? आँ, आ एहि घरमे हम बियाह करबै? थू, थूकै छियौ तोरा नौकरी पर, तोरा संस्कार पर, तोरा परिवार पर। बेशरम, बेहाया, निर्लज कहीं का, कुत्ता कमीना। चल एहिठाम से, चल तऽ गरीब छी तऽ हमरा सबके इज्जत नहि अछि। हैं, एकर मतलब की हमरा जवन फुर्ते से करता है? हैं? ना एकरा बुझेले कि जे हमरा घर पर चलि कऽ एले, गरीबक बच्चा छियै, एकरा सबके इज्जत ना छै। हमरा पास नौकरी छै, पैसा छै, तऽ हम केकरो कुछ करि देबै खुलेआम? केकरो माय बहिन के तू इज्जत उतारि देबही रे? हँ? पुलिस के पहिले गर्मी ई देखा जानि दे। वर्दी के गर्मी, वर्दी के गर्मी। इएह संस्कार देने छियै बेटा के। वर्दी छै ते दुआरे छोड़ देले, नखनी दा कुत्ती कुत्ती काट देती है एकरा हम। तुरंत वर्दी के क्या लाज कर खा लियो। जेबै वर्दी के तुरंत। वर्दी पर कभी घमंड नहीं करिहा, नौकरी पर, समझ गेलही ना? हम आम जनता छियै, हम कुछ भी कर सकै छी, लेकिन तू तू एनी टाइम झुकि कर सकै छी। कभी पावर नहीं इस्तेमाल करिहे, समझ गेलियै? आइ तारीख से सीख ले हमरा से जे लड़की जे देखै ले ना बियाह करै ले तऽ एना बेशर्मी नहीं तऽ करिहे, नहीं तऽ आइ तऽ हम एतने मारि कऽ जाइ छियौ, नहीं तऽ भऽ सकै छै जरूरत पड़तौ तऽ पायरक दे, दे ना चप्पल खींच कऽ। आ तोरा सर पर पटकि देतौ, पटकि छौरी, समझ गेली? रे दे, रे दे, चल जब चल। से लड़की देखी, एकर चल, घर में नहीं रुके के छै। एकर माय केहन छै? एहने चल। बेटा जन्मे नहि ई वर्दी देल छै सरकार तोरा रक्षक करे के कि भक्षक करे के? तोरे गलत फायदा के उठाबै छी तू सब। कहियो ने तू सब सीखबे घर में। ककरा से बतियाइ छै? हां, घर जाइ छी, चलू। केना भऽ गेलै ई सब बौआ रे? अरे शादी बियाह है तऽ कहलियै जे हम लड़की के देखै छियै नीचा से ऊपर तक पूरा उघारि के। केना ताहि लड़की मुँह जकाँ खिसिया नाचै गेलै। चलैए छौरी। लेकिन माय, हमरो में गलती है कन। हमरा सिर्फ लड़की देखे के चाही, लड़की के व्यवहार देखे के चाही, लड़की के संस्कार देखे के चाही। बौआ, केतबो उघार के ओकरा देखबही, अंदर के आत्मा नहि देख सकै छै। एहि लेल कोइ आदमी जे कपड़ा उठा के, कपड़ा खोलबा के देखै छै, ओकरा आत्मा में घुस के देखै छै, ओकरा आत्मा में की छै, गंदगी छै की सफैयत छै, कोइ देखै छै? आ किया देखतै कोनो खोल के? चल ठीक है, हमरा से गलती भेलै, गलती के सजा तऽ हमरा मिल गेलै। बाकी लेट भऽ रहल, हम जा रहल छी ड्यूटी पर, ठीक है? ठीक छै।